पाइ देलासँ टाका पैसा नहि लागै छै। तैँ दर्शक भगवान, अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ जे जाहिठाम छी, देशमे छी, विदेशमे छी, गाममे छी, शहरमे छी, सब एक आपसमे मुस्कान चेहरा पर राखियौ, प्रेम सटासाट करियौ। प्रेमसँ बढ़िकऽ किछु नहि छै। आइ बाजारमे देखलहुँ काल्हि बहुत सारे महिला दीदी बहिन सब, हमर काकी सब, हमर मौसी सब, हमर बहिन सब सिटी पर चढ़ि कऽ, बैलगाड़ी पर चढ़ि कऽ, बैलगाड़ी पर चढ़ि कऽ, कोई मोटरसाइकिल पर चढ़ि कऽ, कोई बच्चा लेने छै, बड़ा आनंदमय तरीका से अपन अपन रास्ता प्रस्थान करै छै। कखनी पहुँचब, कखनी पहुँचब अपन लहिरा, कखनी पहुँचब। बहुत दूर दराज से दीदी बहिन सब विभिन्न सवारी प्रयोग कऽ कऽ अपन गंतव्य के तरफ जाइए और आनंद से मिठाई भाई के मुंह में के दैया। एकटा दर्शक भगवान, एकटा अंदाज करियौ, जखनी बहिन मुंह में के मिठाई खुआबै छै तखनी कते आनंद आबै छै। आ जकरा भाय नहि हेतै आ जकरा बहिन नहि हेतै तकरा दिल